बाबू हमर दुनिया उजड़ गेलो देख ना क्या चीज है उ? मौगी एकदम बढ़िया बात छै गीत पापा गोर लागै छियै आ नहि लगबऽ तैयो हेतै जेतै कतऽ ओकरा तऽ नाइथ कऽ राखने छियै पहिने नह केस कटा लेकिन ओहो तऽ बात छै जखनी बुझि गेलै तऽ आब तऽ अथी जकाँ दड़बड़ देना जेतै घर कहऽ पड़तै छल गाम समाज के लोग देखते की कहते सेहो ई चैनल के सब्सक्राइब कए दियो प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबो। हाँ कमेंट करब की एलै बुढ़िया एखनी तऽ कहलियै मायके झट से नहि आबिहे ताब तीन टा चारि टा कियारी कमेलियै कतहु थाह पता नहि छै दुनू सह लव धप पुतोहु छै ने ओकरे ओरियान पोरियान एना ओना अच्छा ले करै छै तऽ ओहो ठीके छै नीके सिखबैत हेतै घर दुआरके काम कर आ खूब खुश रह राम खेलन रे चल चल आगि लागि गेलै कथी भेला आगि लागि गेलै चल न लागि गेला अरे तोरी के सुन न रे, सुन न रे घर बचल छौ न अरे सुन न सुन न रे कथी ओ तऽ समधि केहन खेला हे तेरी भैया आगि लगल हे छै। तोरी के आगि के बात नहि छै तऽ बात जरि जेतै तब जबही अरे ओ आगि नहि जरि के लगल कोयला भए जेतै ओ आगि नहि लगल छै रे कथी भेलै तऽ कहै छी आगि लागि गेल छै तोहर ई लड़की बाप रे तू कनिया तऽ नहि देख छौ, हमे देलियै सुनही हमरा हम नहि तऽ कहलियै भए गेलै तोहर लड़की कन्या नहि छ पहिले बात बुझ ने कही ने कान छै लवका कन्या नहि छ हाँ ऊ की केलको तऽ दूरा दुनू गोड़ा के फोटो घिचने रहै मोबाइल में हाँ ओ तऽ रातिो देखने रहियै देखने रही ऊ फेसबुक में अपलोड कए देलकै ओहिसँ की भए गेलै ऊ देख गेलो तोहर ऊ फुलचोभी से ओतऽ गदक बाहर उठा देलकै आ तोहर ओकरा लग के देलकै कहै छौ फेसबुक में के ककर फोटो नहि देखै छै ए फेसबुक चलबै छलै ने चलबै छलै ऊ देख गेलै ऊ देख गेलै ऊ कहि देलकै अपना बाप के ऊ एकदम ए देख गेलै तऽ देख गेलै कोनो चोरी नहि केने छै ओते इसका फोन केलकै एना भए गेल हम कहलियै, गर्दन के सिर तोड़ि देबै छोड़ ओते माथा पैची नहि छै हमरा कहै छै कि वएह बात लए तोरा ओते आपस मे पछ कहै लए तऽ सब गप कहि दे। मसूरिये देबै एके दैमे पहिले बात बुझ ए, कथी लते मानव क्या की भेलै बुझली से नहि हम तऽ मार मार के कमबैत रहियै लेकिन कहिया से बाबू एते डेरबुक भए गेलै गे डेरबू केना भेलियै से बात बुझ ने तू जे आदमी तोहर की ससुर करतै ससुर हमर दसना की करतै आ ओकर बेटी फुलचोभी की कए लेतै की कए लेतौ हाँ? दुनू चुटकी मे बापूत देबै छै ने, ओ, कहै सड़ा छै। देतौ जेल मे की कए देतौ जेल मे केना के जेबै कम कम बुधियार तोरा बुझै छी बुढ़बे के खत्म कए देबै बुढ़बा खत्म करबी तऽ और तू जेल में जेबी सुनी ना बेटी छौ बड़ी तोर और कतऽ एक रत्ती कहै छै एक गुण मारा तीन गुण बाप रे सुन, सुन ना बाप पहिले। बाप पुता हला करऽ लगै छी हमर गप सुन ना लोक पहिले। एक रत्ती बॉल भरल दै छै तोर के डरे ढुका दै छी देह मे डर ढुकबै वाला बाते छै तू की कर अपनो के सब प्राणी सब कतऽ छ गाम घर छोड़ के बाबू मामा गाम मामा गाम तू अपन मामा गाम बौ ठीके कहै छौ बौआ रो नहि रहबै ठाम 10 दिन 15 दिन 20 दिन भए जेतै ने तब बात लड़मे आइ ओहिसँ समस्या हल भए जेतै तब तामस तऽ कम हेतै ने तकर बाद सुलझा लेबै जे करऽ पड़तै कए लेबै खुरपी ननिया ओतै छौ खुरपी पूरे मुँह जे ताकै छै छी ने, बाप रे बाप पूरे जे छै ने चल निकलबै जुलम एकरा तऽ और कते पे जना भीतरी में साइन मारि दै फोन छै पर कन्हिया भेलै से रौ थर थर कांपऽ रौ राम लगलै। खेलन फोन पर कन्हिया भेलै जो ने कहिया ओकरा तऽ उल्टा देबो तो उल्टा देबो हाँ उल्टा देबी तो हम उल्टा कहै रहै छौ बाबू ओकरा आइ काला उल्टा के रहबै ककरा उल्टा देबी? बुढ़वा के गाम घर में लोग की कहतो हमरा घर में आगि लगल हाथ छै दसने के चोरा के बियाह करे ने थाचो ससुरा से गामो के लोग बुझना छलै उ तऽ कनिया आलो तब ने दू चारि गो अड़ोसिया पड़ोसिया बुझलक चल ने तऽ केना करबी से जैसे नीक हेतौ से कर हमरा तऽ डरे भए बेरा गेल बेरी सब मैं पुत निकल कनियो के निकाल बेरा बेरी आ लोग बुझे नहि जे कतऽ जाइ छै कोइ पुछबो करतो कि बाजार जाइ छी गाम गेलियै। ए बुढ़िया आना सुन तऽ ओना कतऽ जाइ छी ओना आना जा सुन ने ना। देब ओकरा रह की ना, भेलै रे जा की दे। भेलै घोरल घोरे आना गेलियै सुन तऽ कहै साला छौ करै छै तऽ पेट तू हमर खेते मे रह तू सबसँ पहिले नहि मरि गेली ने है तेरी के तू महिला मरि एकरा कथी कथी होपलेस छियै डर नहि हेतै कामे तेहने केने छी एक तऽ घरवाली कथी लए बेटा केली? रहो तब बियाह केली कथी लए केली? तब चोरा के केली आ तब उनटे बहुरिया राति में मसोमात रहिए ताहि टाइम में ओकरा रहे फिकीर तऽ नहि रहै फिकिर तऽ दुनू मिलाल के तें तोरा चल तऽ चल चल गो बाबू चल विदाई करै लए गेल रही कथी लए जेबो एहन घमंडी औरत के नहि जाइ छै विदाई करै तऽ नहि गेलही तऽ उएह तऽ गलती भेलौ ने ओहिठिना जे नहि रहै चारि गोड़ा तुरते लोक कहऽ लगतै जे लोक कहतै से अपने बुझै छै तू एहिठिना रह खेतेमे तू चलि जो घर कनियाके ई नहि कहियै जे हम डरसँ भागल जाइ छी से ओकरा जे नहि बुझि कहियै जेतै ओ मामा तऽ गाममे इमरजेंसी काम पड़ि गेलै कोनो से सब कोइके कहलकै आबै आब मामाके किछो भेलै कि नानाके किछो भेलै से जाय पड़तै ओहिठिना सवेरे कनियाके नहि कहियै बात जे हमरो भागल जाइ छै आ बेरा बेरी दोस्त आ लोक यदि पूछो तऽ कहियै बाजार जाइ छी आ चोरिए देखैया जो गो बेटा गो जो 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 बेसी तेल सिनूर नहि कहियै करै लए रे जेहने से तेहने। बाढ़ में ताबत तोरो के बाढ़ में त मुंह कभी हमर हमरा के जाइ छै तब बाढ़ में हमे तुरंते चढ़ै छियै, मोटरसाइकिल गाड़ी लए लै छियै, हम चलाबै छियै। चढ़िए चढ़ी कोने कोनी निकल ना। हम कोने कोनी के निकलै छियै, तू जो ने जल्दी आ ना गाड़ी लए कऽ। ई दरबर जेतै, हमरो डर फुकि गेलै। डरे बाते तेहने भेल छै। उ बुढ़वा उ बुढ़वा देखियौ ने फेर छै ना, आबै छै। तते जोर से कहलकै ना आगि लागि गेलै, हम तऽ कहलियै भए गेलै, सब घर दुआर डहि गेलै। आगि लगने ने भेलै तऽ की भेलै? ओ बाबू घर आगिओ से आगि बेसी लगै छै, कहबी। तऽ सब कोइ देखै छै, लेकिन भीतरी मे जाय के लगलै तऽ चल के देखै? चल चल, ओकरा चाहते जल्दी। एकरा कोइ भड़केलकै हँ तब बुढ़वा एते फानै छै। ई बात तऽ औटो नहि हुए। सुनै छियै ना? आँय छियै ना? हां। अनियौ ने। कथी? कहलहुँ कि देखै छियै घामे पसीने लहालोट छी। मामा गाममे ककरा ने कथी भए गेलै, तुरत अखनी फोन केलकै बाबू आ मम्मी आरके गेलै ए आ कहलकै तुरत कनियाके जेहा पीना हेतौ सेहा जल्दी लए कऽ तुरत ये निकल। ना सुनू ने तऽ माय चूड़ा कुटे ने छलियै, बुझलियै? चूड़ा लऽ लै छियै आ सरसों नहि लेबै सरिसो तरिसो चूड़ा तूड़ा छोड़ू, ओतऽ पेड़ेमे कीन लेबै, बाजारमे कीन लेबै। अहाँके जे कहै छी तुरत हमरा हेलमेट दियौ मोर ने। तऽ नहि ने गेल छै, धरफड़ी कैला करै कहलकै छियै एक एते? कहीं नने के कुछो भए गेलै तऽ एक चूरू पानिओ तऽ देबै। चलू ठीके छै, बैग लऽ लै एकटा छी अहाँके, शर्ट बैग लए लिअ, शर्ट लए लिअ, पेड़ोमे पिन्हबै शर्ट, हेलमेटो लए लेब गाड़ीके। लियौ, एते कहीं धर पड़ल शर्ट पिन्ह न लिअ। पेड़ेमे पिन्ह लेबै तऽ कन्हा पर के धए दियौ, कन्हा पर के दियौ। सब दिन एकरा ओहिने धर। हड़बड़ भए गेलै तऽ हम की करबै? हड़बड़ भए गेलै हम। अहाँके कपड़ा एगो राखि ले लिअ, एगो हम अपन ओहिमे धए देलियै। हँ। भने धए देलियै, चल। ये रुकू ने तऽ माय नहि एतै ने। गेट लगा दियौ, गेट लगाओ, गेट लगाओ। घर तऽ लगा देलियौ, लगा ताला लगा दियौ। ताला नहि यऽ, ताला मारि दियौ। तब आब 2 दिना 4 दिना ओतै रहऽ पड़तै, की करऽ पड़तै नहि करऽ पड़तै। अंगना के गेट आर में ताला मारि देली। आब तऽ जाबो ओहिठिना के कंडीशन नहि ठीक हेतै ताबे नहि आयब। चाची देखैत रहतै ताला, चल। काकी हे, हे काकी, देखियौ हमरो अंगना घर के, बाजार जाइ छियै, कनि काम छै एकटा। घर में तऽ जा पकड़ो बहुत ने, कोइ लोग बजै पकड़ो छै। ने रहू ने। बौआ। हँ मामा, गोर लगै छियै। आन नीके रह बाबू। कते घामे पसीने कोने कोने एलै, बाप रे बाप, बड़ी आबै छियै तऽ सब बात भए जेतै। जन जन जा जन जा जा कनिया, जा तऽ डरा जा। अथी गोर लगै छै मामा। ले नीके रह। आ, पापा आरके नहि एलै? बाबू आरके, मम्मी आरके नहि आयल छै, आबै लए करै छै, आब देखऽ तऽ एतै। हे जे हमरो भए गेलै केना, छुट्टिए नहि होइ छलै, छुट्टिए नहि छलै। ओना पियोज भए गेलै, मौसरी सरिसो महा माथा पैची भए गेलै। आ बाबू की कहलकै, चल एक पूरा सब परिवार मिलके एक ओतऽ मामा के भेंट घाट करिए, केना किछो नहि छौ। तोहूँ कहैत रहै, बीचमे बोखार लगल रहै, मन खराब रहै। हाँ गो, मन खराब रहे बाबू। फोन भने केना चलि रह एलहुँ। नहि भेलै छुट्टिए ने तऽ आबितियै ने, काम कोनो कमी रहै छै। ले भने आयल है, हमरो तऽ की करबै, ससुराल में तऽ बियाह छै, हमरो जाय पड़ता, आब 2-4 दिना रहै पड़ता, घर में रहिह तऽ तोही और दाबा। ओना बियाह तियाह छै? बियाह छै। कोइ देने ली बुआरे? हे तऽ कतऽ लसकि जाइ छै? चोरिये देख, कुर्तो कहलियै लए लेले से लेलकै से। भने नहि। केना के समाचार? सब ठीके छै बुआ, बैठा। ठीके छै ने? अखनी ठीके छियै। हँ तऽ लए तऽ की कहै छै जे कनिया एलक की? गोर लगै छै। एलै, कनिया एलै। ले ले ले। ले हम बैठम। जोन अंगना गेल छौ, कनिया गेल छौ अंगना। यार बोल। हँ, कथी कहै छलऽ? ले बैठम। ओना मामा के ओतऽ ससुराल में बियाह छियै, सब मामी और के धिया पुता हँ, सब बियाह जेतै। छै ओने। ससुराल में बियाह छियै? की करबै, हँ। दो ताहि दिन चारि से 10-12 दिना रहिया। भने काल एहिठिना आब नहि जेबो, अखनी हमरो के 10-15 दिना रहबो। हेतै तब। बहुत दिन पर आबै छै। तोरो सर बेटा के बियाह छियै? हँ हँ। गौ बाबू। सीतापुर में। हँ हँ। बाबू, राज काज तऽ सब दिना छै ने गो। हँ। आब ये लिए हम बहुत दिन पर ममहर, हम 10-15 दिना नहि जेबो। और बढ़िया हेतै। हँ तऽ वएह कहै छै, नहि कोनो बात, ठीके छै मामा, तू चलि जिया, नहि कोनो तू बात। काम हम धंधा देखै के छी। टेंशन नहि ले। हेतै। तू काम धंधा के टेंशन नहि ले, माल बकरी भैंस अंगना घर सब कनिया सबटा कनिया करतै अपन। हँ, हेतै तऽ आब जायबै। तू दुनू प्राणी निचेन से जावत। हेतै, हम बियाह फेर नहि होइ छै, घुर घुर बियाह नहि होइ छै। हँ हँ। तोरे सर बेटा के बियाह छै की? हँ, हँ, हमरा सर। के नहि देलकै नाता। बड़ी हतार हतार में केलकै या की ए। करबै, चटपटाले लगनो रहे ओहिने हतार में। आ कहैत रहियै, लेकिन कहैत रह ने तू जे नाता हेतै, हमरा के नहि देतऽ तोहर सार ससुर नाता। नहि कहैत रहे, हड़बड़ा हड़बड़ मेजमान भए गेलै, आब की करबै, ताहि दुआरे गड़बड़ गड़बड़ भए गेलै ओहन। आ छोड़ि दह, आब जे छै से जाना आब हेबे अपना करतै। सबके छियै ने ने तऽ आब देखल जेतै जे हँ तऽ हेतै। ले तऽ तोरो के जबह दुनू प्राणी तऽ जा। ले, हम आना हम चलै छी छेबे तऽ। करियै, नहि टेंशन ले। ले ताबे भने गेलियै हँ बाबू, देखऽ हँ, तोरो के हम ताबे देखै छियै। ले ले जा। ले चल। सपरि गेलै भना, ओकरो जे छै से ओकरो जे छै से भना ससुरारिमे बियाह छै, ओहो 10-12 दिन, ता 10-12 दिन खेप लेबै एना, आ के बुझतै कतऽ गेल छै। मामा पिन्है छौ लत्ता कपड़ा जाइ छौ हना जाइ छै। ताब 10-12 दिना रहबै ने सरिया जेतै ने। हम तू तऽ हमरा गोटे तेहन घरो जेबै ने। तू तते जोर से बजै छी ने बाबू गोटे डरे भए गेलै हमरा। बाते तहिना भए गेल। घामे ने बनै छै तखनी से हर हर देखलको नहि ने कोइ। कोइ ने बलो से कहि देलियै काकी के अथी वाली काकी नहि छ ओकरा कहि देलियै अंगना घर देखैत रहियै हमरो के से जाइ छियै काम से। की कहै छै अहूठिना हम नहि बजलियै नहि अहूठिना नहि बजतौ गप सप। कोनो कतौ सब परान गेल छी एहिठिना लर से पर कतौ सब परान गेल छी। हां उ सब जाइत रहे ने चिन्हार लबर लबर खबर खबर जे करे तोरा गे लबरी जोका तोरा पेट में भात एते खाइ छी पचै छौ बात पचै छौ तोरो के दुनू टा तऽ डरे हमरा ढुका दै छी देह में बुझली ने। तोरा से बेसी डर तऽ हमरा छै। कहाँ देह में घाम छूटल छौ देखी तऽ कोइ कोइ दने देखी तऽ घाम घाम देखी तऽ मुँह कान धोलियै। कनिया नहि ने बुझलक नहि बुझल कतऽ जाइ छै नहि बुझल। बेसी बुरी ओकरो वएह बात कहिए जे मामा जाइत रहे ने ससुराल कहबै ओहिठिना ओकरा ओकरा ससुर खातिर मामा ससुर के कोनो गड़बड़ी भए गेल रहै तऽ ई सब खेप लेबै ने बुझै ने। तखनिए सब भोरे से कानिते छै चौरी गै फूल चौरी कथी भेलो कथी लए कानै छी? बात तऽ बुझि गेलियै जे आब मानि ले केलकै कि नहि केलकै। एना सुन ने उ दोसर क्या लेलकै ने गे आइ सब ओसा बड़ा के दुख दसने पर पड़ि जाइ छै। तोरो मन रह तब ने तू चलि एलही। हम केहन गेलियै हमर बाप एहन कसाई निकलत के बुझै छलै हुनका बात तऽ हमे की कहै छियौ उ क्या लेलकै ने तऽ ओकर घमंड तोड़ै के खातिर चल तोरो भाँजि के बहुत से नीक घर क्या दै छियौ। तू तऽ बड़ नीक दिमाग दै छौ हमरा बड़ नीक दिमाग या दिमाग पर तऽ हम बुढ़िया गेलियै हन बुझली ने नरक संग जिंदगी जिए पड़ै छै। कना करभी कानिते रहबी। हम वएह घर बराबर मार देतै काट देतै फांसी चढ़ा देतै सूली पर चढ़ा देतै लेकिन हम वएह घर में रहबै दुख सुख काट के हम वएह घर में रहबै। तऽ चल जल्दी बाहर आ ने तऽ चल ओकरा घरे पे जेबै। ओना की लै लए गेली बैग की हेतै एकै चल ओहिना नहि लेबै बैग तैग छै दुख पड़ल आ लेबै बैग चल बाहर। नमस्कार नमस्कार। जहिठिना से ई एपिसोड बंद रहे ओहिठिना से फेर चालू भए गेल छै ताहि दुआरे अपने सब शुरू से लए कऽ अंत तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ फुलचोबी के प्यार में धोखा कभी भी देखल नहीं छोड़ब हम कह देलियै। चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोबी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।